मिथिला परिक्रमामे घुमि रहल छथि, माने भगवान सङ्गे घुमि रहल छी। तऽ भगवान सङ्गे घुमबै तऽ प्रसन्नता नहि हेतै, खुशी नहि लगतै? एहि तरहक बात कहि रहल छथिन। निश्चित रूपसँ धर्मके कतेक गोटे पाखण्ड कहै छथि, कतेक गोटे अफीम कहै छथि। जे सब राजनीति करै छथि तिनका सभक लेल जे होइन, मुदा आम लोक जे एहिमे सहभागी रहै छथि, संग संग मिल कऽ एक दोसरक कल्याणके बात करै छथि, परमार्थके बात करै छथि, आओर एहि बहाने भ्रमण भऽ जाइ छै, ककरो व्यापार होइ छै, ककरो किछु होइ छै। इएह तऽ छियै मानवता। जेना ई घुमै छियै परिक्रमा, तऽ जेना ई भोजनके अपने सब बनबै छी कि कतहुसँ? हम अपने सब बना के खाइ छी। हम सब ओहिमे के ना खाइ छी। खालसामे जे दै छी ओहिमे? हाँ, ना ना। कथी ला? तऽ पैर थकाएब, भगवानके संगे घूमब आय, तऽ अपन फायदा अपने ने उठाएब, तऽ अहाँ सबके आ खाए जे खतै से तऽ अपन ओकर तऽ फायदा लेतै की आय? तऽ हमसब फायदामे रहब, ओहिसँ पुण्य होतै। वीरेंद्र रमण जे पत्रकार छथि, पछिला समयमे बड़ा महत्वपूर्ण ढङ्गसँ एहि तरहक काज सब कऽ रहल छथि। संस्कृतिके उजागर करऽवला, सामाजिक क्रियाकलाप सबके आगाँ आनऽवला, आ ओहिमे निश्चित रूपसँ मिथिलामे धर्म कर्मके बात विशेष भइए जाइ छै, तऽ ई ओहि सन्दर्भमे बात केने रहथिन। आ नीक लगैया जेना एते? तऽ नीक न लगतै? भगवान जरे घूमतै तऽ नीक न लगतै तऽ किनका जरे नीक लगतै? भगवान जन्म देले है, बाल बच्चा देले है। राम है, लक्ष्मण है। हमरा चार गो बेटा है आ पति के लेके आयल छियै, एगो बेटा के लेके आयल छियै। हाँ, तऽ निमन न लगतै? राम हे, लक्ष्मण हे, भरत, शत्रुघ्न, भविष्णु हे। देखबै एहि भ्रमणमे सबसँ बड़का बात मिथिलावासी के किशोरी जी के जे अपन लोक सब छथिन, तिनका सबके जे भगवान जरे घुमि रहल छी। हनुमान भी है। वाह! है कि ना आय? सब भगवान के जोरे घूमै छथिन बरियात। सामान्य धार्मिक यात्रा नहि छियै। मोन के देखियौ कतऽ पहुँचेने छै। वाह! घूमै छथिन।